आ इंटरवल में के आयल रहो रो? राइस सूप के नाम पर नून आ मार बेच के गेलो है 20-20 रुपए के छले हो। ओ हमर ससुर महाराज छलखिन। हमरा 3टा टिकट दऽ दे, 3टा। हमर 2गो बॉयफ्रेंड औरो आबि रहल छै फिल्म देखे के लेल। अरे भाई 5टा लिअ ने। 5टा नहि रे बहिरा, 3टा दे ना, 3टा। अरे हमरो 2गो गर्लफ्रेंड आबि रहल छै, ओकरो लेल लऽ ने लियौ, आगू से 2गो सीट छापि लेबै। सीट छापि लेबै मतलब? कुर्सी तऽ छै ने नंबर वाइज, तऽ सीट किया छापि लेबै? अरे की कहू आब हम अहाँके, जे छै से ओ कुर्सी सब छलैया हमर हॉल में, मुदा ओ बेचना बेटी करिकिया के बियाह छै ने, तऽ बरियाती के बैसै लेल सबटा कुर्सी उठा के बेचना लऽ गेलै। अरे भाई तऽ बैसतै कथी पर लोग सब? हम सब तऽ पहिने हे माइक पर अनाउंस करवा देने रहियै जे फिल्म देखे के लेल आबी तऽ अपन घर सँ सुतरी वाला बोरा जरूर लाबी। बजर खसुआ, पाइ वापस ला जल्दी से, हमर नहीं देखवा के हमरा फिल्म, ला जल्दी से पाइ वापस कर। कश्मीरी पंडित पर फिल्म बनल छै, अगर नहीं देखलियै ने तऽ देशद्रोह के मुकदमा लगत अहाँ पर। मड़की वाला बज्जर खसतो तोरा। की भेलो रे खखरी, की भेलो? जो जल्दी से टिश्यू पेपर ओहि बुढ़िया से जे छै से खरीद, तहने हॉल में घुसो देबो। फिल्म देखै लेल तऽ टिकट के जरूरत होइ छै ने, तऽ टिश्यू पेपर किया खरीदू भाई? अरे भाई बहुत दर्दनाक फिल्म छै यार, लोक सब कानऽ लागै छै फिल्म देख कऽ, तेहन दर्दनाक फिल्म छै से। हाँ तऽ से की? आ कानैत कानैत जे छै से देवाल पर नोर पोछि कऽ पूरा देवाल खराब कऽ देलकै या सार सबके, तऽ की करियै हम? ताहि दुआरे जे छै से अच्छा वएह दुआरे टिश्यू पेपर खरीदनाइ अनिवार्य कऽ देलियै जे ककरो कनेलै तऽ टिश्यू पेपर से नोर पोछतै। रौ भाई, गमछो से नोर पोछि सकैया ने लोक सब? चुपचाप टिश्यू पेपर खरीद आ जल्दी जो फिल्म देखे के लेल, आधा फिल्म खत्म भऽ गेलो, जल्दी जो। हाँ हाँ ठीक छै। रे सार गिरगिटिया पोता। हे हमर भैया सब मुंह सम्हारि के बात करियो, नहीं तऽ मुंह में दांत काटि लेब हम, से कहि देलहुं हैं। राव बाय तोरा की भेलो गे? अहाँ हमर भैया के गिरगिटिया पोता किया कहै छियै यौ? तोहर बाबा के नाम गिरगिटिया नहीं छौ? हाँ छै तऽ की मतलब, की गिरगिटिया पोता कहबै अहाँ? बज्जर हम खसा देब अहाँ के मुंह में। हमर बाबा के अहाँ कोरा में खिलेने छियै गिरगिटिया के, जे अहाँ ओकरा गिरगिटिया पोता कहै छियै? अच्छा तू चुपचाप रह, हम बात करै छी। हाँ की भेल अहाँ के कहू? अरे सार गिरगिटिया पोता, कश्मीरी फाइल फिल्म चलि रहल छै, ताहि दुआरे हम टिकट कटा कऽ कश्मीरी फाइल देखे लए गेलहुँ। हाँ से की? सार अंदर में तऽ मैथिली फिल्म चलि रहल छै आ ओहो ब्लैक एंड व्हाइट टीवी पर, आ एतऽ तू कश्मीरी फाइल के नाम पर लोक सबके बुड़बक बना रहल छी। हाँ तऽ मैथिली फिल्म फिल्म नहि होइ छै की? तऽ सार कश्मीरी फाइल नाम किया दऽ देली हरो? अच्छा एकटा बात कहू हम अहाँके? जेका बात छौ से जल्दी कह, नहीं तऽ आब बचनाइ मुश्किल भऽ जेतौ तोहर। हम तऽ एतऽ आयल रही कश्मीरी फाइल नामक फिल्म देख कऽ कश्मीरी पंडित के दर्द महसूस करे लेल, लेकिन तू सार romantic Maithili film love you नट्टीन देखा कऽ हमर मूड बना देला। सार हम मूड बनबै लेल आयल रहियै तऽ कि कश्मीरी पंडित के दर्द महसूस करे लेल? अच्छा सार गिरगिटिया पोता जवाब दे। कश्मीरी पंडित के दर्द देखाइए, मुदा मैथिली फिल्म के दर्द नहीं देखाइए अहाँ के। सार जाहिल, लव you नट्टीन रोमांटिक फिल्म छै तऽ दर्द केना देखाई देते रे सार? अरे भाई हमर कहे के मतलब ई अछि जे मैथिली फिल्म के हालत दिनो दिन प्रतिदिन बदतर भेल जा रहल छै, से अहाँ के देखाई नहीं दैया? तऽ सार एकर मतलब तू कश्मीरी फाइल के नाम पर मैथिली फिल्म चलेबही? मिथिला में रहि कऽ अहाँ एंटी मिथिला वाला बात को सब जे छै से बाजि रहल छी। मैथिली फिल्म के खिलाफ बजला सँ अहाँ के खिलाफ मिथिला द्रोह के केस भऽ सकैया, से अहाँ के पता नहीं अछि? सार करिकवा चुपचाप पाई वापस कर। वापस कर पाई हमर, वापस कर जल्दी। तऽ 3 घंटा बैस कऽ हॉल के अंदर स्वेटर बुनै छलियै की? नहीं नहीं फिल्म देखै छलियै लव यू नटिन। तऽ तहन पाइ कथी के वापस करियौ? सार फूसक घर में ब्लैक एंड व्हाइट टीवी पर फिल्म देखा रहल छी आ ओकरा तू हॉल कहै छी? हाँ तऽ और की? आ इंटरवल में के आयल रहो रो? राइस सूप के नाम पर नून आ मार बेच के गेलौ 20-20 रुपया में। के छलौ वो? ओ हमर ससुर महाराज छलखिन। रो तोरा जनमला अखन 9 महीना पुरलौ है त बियाह कखन भेलो रो? तोहर त बियाहो नहि भेल छौ। अरे ओ हमर होबे वाला ससुर महाराज छलखिन यार। हमर गर्लफ्रेंड नहीं है छमिया कुमारी, वह ओकरे ओकरे बाबूजी छलखिन ओ। सार एक त कश्मीरी फाइल के नाम पर नौटंकी ठार केने छै आ ऊपर से पूरा घरेन के एहि फूस वाला घर में नौकरी पर सेहो राखि लेने छै, ककरो टिश्यू बेचे में त ककरो मार बेचे में। अच्छा ठीक छै, अहीं कहू हम की करिए? की करिए मतलब? देखियो लव यू नटिन के जे निर्माता छथिन रेलवे फाटक जी, से हमरा लगाबि के जे छै से ततेक काना लगलखिन जे की कहू। से किया? की कहू, कहऽ लगलै जे साउस के दुनू किडनी बेच कऽ मैथिली फिल्म लव यू नटिन बनेलहुँ आ जे छै से फिल्म हमर फ्लॉप भऽ गेल, लोक सब तऽ देखऽ नहि चाहै छै मैथिली फिल्म के। की कहू हम पता नहि, बहुत कानै छलखिन ओ इएह बात सब कहि कहि कऽ। आरो तोरी के। आ कहै छलथि हे जे हमरा घर में हमर छोट छोट साइर सरहोइज सब अछि आ ऊपर से ओकरा सबके खोआ मलगोआ खाय के सबके आदत छै, हम कतऽ से व्यवस्था करू? एते पाइ खर्चा केलहुँ मैथिली फिल्म लव यू नटिन बनबै में, तैयो नहि फिल्म चलल। आब अहीं कहू। अच्छा फेर तू की कहलही? हम कहलियै अहाँ चिंता नहि करू सर, हमरा लग एकटा उपाय अछि, फिल्म के हम चला देब। हम ये उपाय निकाललियै कि भाई ओना मैथिली फिल्म चले नहि छै तऽ ई तरीका से मैथिली फिल्म चलि जेतै तऽ हुनका जे छै से पैसा भऽ जेतनि और ई पैसा हमसब मैथिली फिल्म के कल्याण में लगेबै, सबटा पैसा मैथिली फिल्म के कल्याण में लगतै। ऐसा तोरा की फायदा भेलो? हमर ऐसा बहुत फायदा भेलै। देखियौ हमरा जे छै से हमर पूरा खानदानके हॉलमे नौकरी लागि गेल, केकरो टिकट काटैमे, ककरो टिश्यू पेपर बेचैमे, ककरो मार भात बेचैमे। हाँ एतबे नहि हमर छोटकी बहिन जे ई एकरा तऽ हम पॉकेट मारैमे नौकरी लगा देलियै हॉलके अंदर। ई सबके पॉकेट मारै छै हॉलमे जा जा कऽ। भैया रो हिनको पॉकेट मारने रहियनि, मुदा हिनकर पॉकेट से खाली गुटका और पराग सब निकललै तऽ हम वापस राखि देलियै। राव बाएं रे, अब हमरा एतऽ से निकल दे, निकल दे एतऽ से।